दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। नेपाल के बात करी तऽ जखन केंद्र में सरकार परिवर्तन होइ छै या सत्ता गठबंधन बनै छै, नया सत्ता गठबंधन बनै छै, तऽ ओकर असर प्रदेश सबमे सेहो देखल जाइ छै। प्रदेशमे कि तऽ मंत्री सब बर्खास्तगीमे पड़ै छै या तऽ मंत्री सब अपने राजीनामा दऽ दै छै जे सब ओहि गठबंधनके नहि रहै छै। एतबे नहि, प्रदेश प्रमुखसँ लऽ कऽ मुख्यमंत्री धरि तक परिवर्तन हुअके अवस्था सेहो चलि अबै छै। एहन अवस्था किया छै नेपालमे? मतलब ई संविधान जे बनलै, ई संविधान केहन किसिमके संविधान छै जतऽ केन्द्रसँ प्रदेशके डायरेक्ट रिलेशन छै? एक दिस प्रदेश कहै छै कि हमरा एक अधिकार चाही, हम स्वायत्त रहऽ चाहै छी, हमरा अपन अधिकार चाही, अपन प्रदेशके लेल हम निर्णय करबै, लेकिन दोसर दिस सब निर्णय केन्द्रेसँ होइत आबि रहल हम अहाँ देखैत आबि रहल छी। एहन अवस्था किया छै नेपालमे? आइ एहि विषयमे बातचीत करब, एकर संग संगे आओर समसामयिक विषयमे बातचीत करब। अखन प्रत्यक्ष जुड़ल छै राजनीतिक विश्लेषक सी के लाल। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रममे। जी धन्यवाद। जेना देखबे के लिए करीब 14 महीना भेलैए आ सरकार परिवर्तन भऽ गेलै, फेर नया गठबंधन बनलै आ सरकार परिवर्तन भेलै। सरकार परिवर्तन जे नेपालमे कहियो स्थिर सरकार नहि रहलै, जहिया भी अस्थिर रूपमे रहलै आ उएह चीज अहू बेर देखल गेलै। एकटा तऽ ई बात भेलै, ई कोनो नया बात नहि छै, लेकिन नया बात नहि छै, लेकिन एकटा विचार करऽवला बात इहो छै कि जखन केन्द्रमे सरकार परिवर्तन होइ छै तऽ प्रदेश सेहो प्रभावित बनै छै। प्रदेशमे सेहो मंत्री सबके बर्खास्त कयल जाइ छै तऽ केओ मंत्री सब अपने राजीनामा दै छै, तऽ ओतऽ फेर सत्ता गठबंधन परिवर्तन होइ छै, ओहू जँ सरकार परिवर्तन भऽ जाइ छै। ई संहिता केहन किसिमके संहिता छै जकर प्रभाव पूरा देश भरि पड़ि जाइ छै? अहाँके ई एकटा प्रश्न मे तीनटा प्रश्न भऽ गेल। पहिने तऽ सैद्धांतिक बात करी। सैद्धांतिक बात की होइ छै जे निर्वाचन प्रणाली ओना बहुत किसिम के होइ छै, लेकिन प्रजातंत्र में निर्वाचन प्रणाली दू किसिम के होइ छै। एकटा के अंग्रेजी में प्लूरालिटी कहै छै, अपना सबके भाषा में अधिक्यता कहि दियौ। दोसर के मेजोरिटी कहै छै, जे कि बहुसंख्यक कहै छै। बहुसंख्यक में की होइ छै जे 50% से बेसी यदि मत नहि आयल तऽ चुनाव दोसर चरण में जाइ छै, जे सबसे बेसी वोट जे आनने रहल ओकरा सबके बीच में फेर से निर्वाचन होइ छै। जा धरि 50% से बेसी नहि एतै तऽ बहुसंख्यक ओकरा भेटलै से नहि कहल जा सकैया, तऽ तय चरण में चुनाव करऽ पड़ै छै। प्लूरालिटी में अधिक्यता वाला व्यवस्था में की होइ छै जे मानि लिअ 100टा मत खसलै आ 20टा पार्टी छै आ बाकी 19टा के कमो भेटलै आ एकटा के 5, 10, 20 भेटलै, तऽ उ जे भऽ जेतै से विजयी भऽ जेतै। तऽ बहुत पार्टी मे ई अधिक्यता वाला जे अपना सबके चुनाव अइ, फर्स्ट पास्ट द पोस्ट जकरा कहै छियै अखन, जे पहिने जे आगा भऽ गेल ओकरे भऽ गेलै, ओकरा बहुसंख्यक भेनाइ जरूरी नहि छै। एहिमे यदि 2 दलीय 3 दलीय भेलै तऽ प्रतिस्पर्धा जे होइ छै से ताहिसँ एकटा कोनो दल के वर्चस्व बनल, तऽ एक किसिम के की कहबै ओकरा मानि कऽ बाकी दल के चलऽ पड़ै छै। गठबंधन बनतै तऽ ओकरा मानि कऽ चलतै। ई से तऽ भऽ नहि रहल छै। छै तऽ दल बहुत, जब दल बहुत छै आ बहुसंख्यक बादो नहि छै तऽ छोटको से छोटका दल सरकार बनाबऽ सकैया। जेनाकि अखन तेसर दल के सरकार छै बागमती प्रदेश में, जमा 2टा प्रादेशिक सांसद वाला दल जे छै हमरो नेपाल पार्टी कहै छै हमरा मुख्यमंत्री चाही, ताहि किसिम के अवस्था भऽ जाइ छै। एहन स्थिति में अखन देखबै तऽ नेपाल में की छै, देशव्यापी दल अहाँके लगभग 4टा अइ, नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, नेकपा माओवादी, राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी, जकर उपस्थिति लगभग सब प्रदेश में आ लगभग सबटा जिला में छै। 2टा मुख्य प्रभावशाली देशव्यापी पार्टी नेपाली कांग्रेस आ एमाले, आ 2टा कनि छोट लेकिन देशव्यापी पार्टी माओवादी आ राप्रपा। प्रादेशिक संरचना में सामान्यतया अहाँ की देखबै जे यदि 2 या 3 दल के वर्चस्व नहि छै तऽ प्रादेशिक संरचना में से प्रादेशिक दल सबके उपस्थिति होइ छै। नेपाल में प्रादेशिक दल अखन तक बनि नहि सकल छै, 1-2 अपवाद बाहेक। रेशम चौधरी जी के नागरिक उन्मुक्ति पार्टी के बात करबै तऽ सुदूर पश्चिम में आ कर्णाली प्रदेश में, सी.के. राउत जी के जनमत पार्टी के बात करबै तऽ मध्य प्रदेश में, तहिना बागमती में हाम्रो नेपाल पार्टी, बागमती आ गंडकी में राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी, ई 4 बाहेक सब पार्टी अपना के राष्ट्रीय पार्टी दाबी करे छै, लेकिन बनल 4 छै। तऽ नेपाल में 4 देशव्यापी पार्टी आ 4 प्रादेशिक पार्टी। एहि के चलते की भऽ गेल छै जे ओ 4 में से 3 एकठाम भेलै से सरकार बनेतै, या 2 एकठाम भेलै तऽ सरकार बनेतै, आ बाकी ई सब जे छै ओकर सहयोगी जकाँ भऽ जाइ छै। तऽ ताहिसँ केंद्र में अस्थिरता छै। आब वहाँ प्रदेश के सरकार पर ओकर असर की पड़ै छै? पहिला बात तऽ प्रादेशिक संरचना में संघीयता में कहै छै जे स्वशासन आ सहशासन दुनू होइ छै। अपना सबके जे व्यवस्था अखन के विवादित संविधान में छै, सन 2015 के संविधान में, तऽ ई न प्रदेश में स्वशासन सुनिश्चित केने छै, नहि संघीय सरकार में सहशासन सुनिश्चित कयल छै। ई तऽ एक किसिम के मतलब भाषा कनि अनुपयुक्त लागत, लेकिन कहबै ने जे खिचड़ी छै, कहै छै खिचड़ी छै, लेकिन एहिमे दाइलो नहि छै, तरकारियो नहि छै, नूनो नहि देल छै, घिओ नहि देल छै, लेकिन कहै छै खिचड़ी। तऽ ताहि किसिम के जे बनि गेल छै ने, ताहिके चलते की भऽ जाइ छै जे उपरका देशव्यापी दल जे छै से हावी छै हरेक प्रदेश में, आ उ देशव्यापियो दल सबके अवस्था केहन छै जे दल के पूरा निर्णय तऽ होइ नहि छै, ओकर प्रादेशिक जे प्रमुख हेतै ओकर कतेक बात सुनाई देतै एहिठाम से तऽ नहि छै। एकटा निर्णय जे संघीय स्तर पर केंद्रीय कार्यालय ओहिके पार्टी के करै छै तऽ ओकर प्रभाव नीचा तक देखाई दै छै। ताहि दुआरे एक किसिम से कहियौ, खड़ग प्रसाद शर्मा ओली बड़ा कहथिन जे प्रदेश के जे इकाई छै केंद्रीय सरकार के, तो ओ इकाई के अवस्था में एहि लेल इकाई जकाँ भऽ गेल छै जे ओकर पार्टियो सब प्रादेशिक संरचना नहि छै, ओ इकाई जकाँ छै। बहुत कम प्रदेश के प्रादेशिक समिति के ई अधिकार छै जे अपन केंद्रीय पार्टी से अपन अड़ान लऽ कऽ जे ठीक छै तो संघ में अपन बनो गठबंधन, हम अपन प्रदेश में अपन गठबंधन बनायब, एतेक हिम्मत वाला प्रदेश प्रमुख प्रदेश कमिटी कतेक पार्टी के छै। जी, अपने के बात से हम दूटा बात बुझलिए। एकटा कि प्रादेशिक या कही क्षेत्रीय पार्टी के बात करी तऽ क्षेत्रीय पार्टी के अभाव छै। क्षेत्रीय पार्टी जेना बिहार के बात करी तऽ बिहार में नीतीश कुमार के अलगे एकटा पार्टी छै, ओकरा क्षेत्रीय पार्टी ओहन ओहन जे महाराष्ट्र के भारत में कोनो प्रदेश के नाम लिअ ने तऽ जी, तऽ भारत के बहुत प्रदेश में यह अवस्था छै। लेकिन नेपाल के बात कयल जाय तऽ जेना अपने 2-3 दल सबके नाम के लिए ओहिके बाहे कोनो एहन क्षेत्रीय पार्टी सब नहि छै, तऽ ओहू कारणसँ केंद्रसँ प्रभावित रहै छै प्रदेश, से कहऽ चाहै छै अपने। एकटा ओ बात, आ दोसर बात अपने ई कहलियै जे आ दोसर बात ई कहलियै जे कोन जे देशव्यापी पार्टी छै ओकरो जे प्रादेशिक संरचना छै ने से मजबूत नहि छै। कोनो प्रदेश के देशव्यापी पार्टी के कमिटी चाहे अध्यक्ष ई हिम्मत नहि कर सकैए कह के अपन अध्यक्ष के, राष्ट्रीय अध्यक्ष के, जे ठीक छै संघीय सरकार में अहाँ अपन सुविधा अनुसार गठबंधन बनाउ, हमर प्रदेश के अवस्था एहन है। जेना मध्य प्रदेश के बात करबै तऽ मध्य प्रदेश के हमर अवस्था एहन है जहाँ संघ में केहनो गठबंधन बनाउ, हम मधेश के हित के लेल हम अपन गठबंधन बनायब, ओते हिम्मत कर सकऽ वाला से देशव्यापी पार्टी के प्रादेशिक समितियो सब नहि छै। एकटा प्रयोग कोसी में भेलै, लेकिन ओहो ढलमल ढलमल जकाँ, ओहो स्थिर जकाँ नहि रह सकि रहल छै ने। तऽ मुख्यतः अपने ई दूटा कारण कहलियै, एकटा जे केंद्र प्रदेश में छै समिति सब ओहो मतलब मजबूर छै या कहीं केंद्र के निर्देशन ओ सब मानब बाध्य भऽ रहल छै। तऽ एकटा बात अपने से प्रादेशिक समिति जकाँ नहि कि इकाई जकाँ काज करै छै, यूनिट जकाँ काज करै छै। केंद्र एकटा मंत्रियो अगर प्रदेश में बनाबऽ के छै तऽ केंद्र के जे या कही सुप्रीम कमांडर कही या सुप्रीमो कही, नहि ओकर निर्देशन चाही या उएह तोकतै कि के मंत्री बनतै प्रदेशमे सेहो। जब एहन अवस्था छै नहि, अगर एहन अवस्था छै जकाँ चलै छै एहिठाम अध्यक्ष के हुकुम प्रमांगी चलै छै, ककरो उठा कऽ बना तऽ उएह कहि रहल छी। तऽ ई कोन किसिमके संहिता छै? जब जब सब किछु केन्द्रेसँ भऽ रहल छै, सब किछु ऊपरेसँ भऽ रहल छै, तऽ फेर उएह प्रदेश सरकार, जेना कही मधेश सरकारके बात करी या सातू प्रदेशके बात करी, तऽ सातू प्रदेश सरकार ई कहैत रहै छै कि हमरा केन्द्र सरकार अधिकार नहि देलक। एक दिस अधिकारके बात करै छै, विकासके लेल आओर समुन्नतिके लेल हमरा अधिकार चाही तब ने हम काज करबै, से कहै छै। हमरा स्वायत्त बनाबऽ पड़लै, से कहै छै ओ सब, नहि से कहि रहल छै ने कि स्वायत्त बनाबऽ पड़लै, हम अपन प्रदेशके अपने अधिकार अपने निर्णय करबै, से कहै छै। आ लेकिन वएह दोसर दिस वएह दल सबके बात मानऽ मजबूर छै ओ सब। एकर कारण की भऽ गेल केना कि पहिने अंडा भेलै कि पहिने मुर्गा वाला बात? अधिकार देबै तकर बाद प्रादेशिक कमिटी में हिम्मत एतै या प्रादेशिक कमिटी हिम्मत करतै तकर बाद अधिकार भेटतै वाला बात भऽ गेलै। कतौ से शुरू करऽ के सामान्यतया की होइ छै, संविधान पहिने अधिकार दै छै, अधिकार संपन्न बने बनबै छै, तकर बाद हिम्मत बनै छै। लेकिन कहियो काल इहो होइ छै जे विद्रोह करऽ के, विरोध करऽ के, तऽ पहिने हिम्मत करू तकर बाद अधिकार भेटत। लेकिन सामान्यतया संविधाने एते कमजोर बना देने छै, अहाँ हाथ पैर बान्हि देने छै एहि किसिम से जे हिम्मत करतै तऽ ओकर कोनो अस्तित्वे नहि रहि जेतै, तेहन अवस्था बना देने छै ने बान्हि कऽ संविधान। ताहि लेल कहलहुँ ने, नहि एहिठाम प्रदेश मे स्वशासन छै आ नहि संघीय सरकार मे सहशासन छै, तऽ मजबूर भऽ कऽ निरीह भऽ कऽ काठमांडू दिस ताकैत रहै छै। देखबै प्रादेशिको नेता सबके, देशव्यापी दल के बात तो छोड़ दियो, प्रादेशिक प्रादेशिक दलों के नेता सबके बेसी समय काठमांडू में डेरा जमाने रहे छथिन। सबके एक एकटा के डेरा रहे छै, ककरो आब आइ काल्हि नहि सुनबै जे अबै छथिन। सबके डेरा डेरा रहबे कर छै। मुख्यमंत्री, प्रदेश प्रमुख, ओकरो सबके डेरा बना देलकै। नहि रहै मुख्यमंत्री, प्रदेश प्रमुख सबके तऽ ओहि जे औपचारिक रूपमे तऽ क्वार्टरे के निर्माण कयल गेलै ने काठमांडू में। सएह तऽ ओकर अर्थ की? मुख्यमंत्री के आवास ओकरा नहीं कहि कऽ प्रदेश भवन कहि कऽ बना कऽ प्रदेश के सरकार के प्रयोग के लेल एक किस्म के रखनाइ ठीक छै, लेकिन मुख्यमंत्री आवास बनाबऽ के तऽ पूरा राजशाही वाला भेलै। मान लिअ मधेश प्रदेश भवन रहितै तऽ ओहिमे एकटा गेस्ट हाउस जकाँ मुख्यमंत्री आबो, चाहे कोनो मंत्री आबो, सचिवे आबो, कोनो काज से आबो, तऽ ओहन होइ छै जगह एकटा जे काठमांडू में जे ओहि प्रदेश के लोक छै ओकरा अपन प्रदेश के आदमी सब भेटऽ के होइ तऽ ओहन प्रदेश भवन में जाय। ई जे तरीका बनलै या जेना पहिने पहिने बेलायत के शासन रहे भारत में तऽ हैदराबाद हाउस बने, जयपुर हाउस बने, राजा महाराजा के घर जेना बने, तेना प्रदेश के मुख्यमंत्री के चाहे गवर्नर के एहिठाम घर बनाबे के कोनो अर्थ छै? ई तऽ सीधा सीधा कहि रहल छै जे केंद्र छै, संघ नहि छै, कि ई संघीय सरकार नहि छै, कि केंद्र छै। तो सब जे फेल अंग्रेजी में सेंटर आ पेरिफेरी कहै छै, दूरस्थ जगह आ केंद्र वाला, तो सब दूरस्थ के छोटका छोटका सामंत छै, महासामंत एहिठाम रहै छै, महासामंत के चाकरी में तो सब हाजिर हो। ताहि किसिम के संविधानो बनेने छै, ताहि किसिम के व्यवस्थाओ चलि रहल छै, तऽ समस्या तऽ ओतऽ छै नहि छै, से बात नहि छै। तऽ अपने अपने के की लगे, जेना एक दिस कहै छै कि संहिताके कार्यान्वयनमे लऽ जाय पड़लै, संविधानके कार्यान्वयन करऽ पड़लै, संघीय संरचनामे जाय पड़लै, ओकर आभास हुअ पड़लै, संघीय संरचनामे चलि गेलै लेकिन आभास नहि भऽ रहल छै। एक दिस आभासके बात कऽ रहल छै प्रदेश सब, प्रदेश सरकार सब ने कि हमरा अधिकार नहि दऽ रहल छै। अगर अधिकार मिलो जाइ छै, जे संविधानमे जे बात सब कहल गेल छै, अगर ओ अधिकार मिलो जाइ छै तऽ अवस्था तऽ वएह रहतै ने। अगर केन्द्रमे सरकार परिवर्तन हेतै, सत्ता परिवर्तन हेतै, गठबंधन परिवर्तन हेतै, तऽ प्रदेशोमे होतै, जे एहिबेर देखल गेलैए। एकरा की कहै छै? इन्क्रीमेंटल चेंज, क्रमिक परिवर्तन। ई तऽ सदैत रहऽ वाला बात भऽ गेलै ने नेपालमे। अखन तऽ एक तऽ संविधाने मे बहुत कम अधिकार छै, मतलब लग बुझे ने जे जिला के प्रमुख जिला अधिकारी प्रदेश के मुख्यमंत्री से बेसी शक्तिशाली छै व्यवहारिक रूप से। कोनो संघीय सरकार के कार्यालय छै तऽ ओकर कार्यालय प्रमुख के अधिकार ओहि संबंधित जे मंत्रालय छै प्रदेश में ओहिसँ बेसी अधिकार छै। तऽ अखन एक तऽ संविधाने में अधिकार कम छै, संविधान के अधिकारों के एन नहि बना कऽ रोकि देने छै। तऽ अखन जे छै संघीयता अवरुद्ध छै, कहियो नहि किसिमसँ गतिशीलता नहि छै। जहन संघीयता में गतिशीलता एतै तकर बाद ओ आगा बढ़तै। अखन तऽ एकटा नाम के लेल नेपाल संघीय राज्य छै कहि कऽ नाम भेटल है, नाम से बेसी नहि भेटल है। तऽ नाम से बेसी नहि भेटल है एकर मतलब ओहो फेक दिअ से बात तऽ नहि छै ने। बच्चा चलऽ सीखै छै बाद में नाम तऽ ओकरा पहिले देल जाइ छै ने। तहिना संघीयता में नामो भेटनाइ एकटा पहिला खुरकीला छै, इहो खुरकीला हटा दियौ, चाहबे नहि करी केला तऽ ऊपर नहि पहुंचबैया, ई कहनाइ उचित बात नहि छै। सीढ़ी एकटा बनेलियै यऽ, एहि पर ठाढ़ भऽ कऽ दोसर सीढ़ी बनाउ, तेसर बनाउ, तकर बाद ऊपर चलैत चलब। ऊपर नहि पहुंचाबैया ई सीढ़ी कहि कऽ इहो जतऽ ठाढ़ छी ओकरो उठा कऽ फेक देनाइ तऽ बुद्धिमानी वाला काज नहि भेलै ने। तऽ अपनेके की लगैए, मतलब आब जेनाकि ई जे प्रदेश केन्द्रमे जे सरकार परिवर्तन होइ छै तऽ प्रदेशोमे सरकार सब ढड़मड़ा कऽ गिर पड़ै छै नहि, मंत्री सब सेहो परिवर्तन भऽ जाइ छै, गठबंधन सेहो ओहि अनुसारसँ आगाँ बढ़ि रहल छै। एक दिस हम आ विकास आ समुन्नतिके बात करै छी, समृद्धिके बात करै छी, मानि लू कोनो मंत्री 2-4 महीना पहिले मंत्री बनल छलैए कोइ व्यक्ति, आब ओ ओकर मंत्री पद चलि जाइ छै, ओ भऽ सकै कोनो प्लानिंग केने होइ कि हम ई करब तऽ ओ करब, ओकर सब चीज ओहने रहि जाइ छै। फेर नया अबै छै, फेर ओ नया जे छै से कहिया तक रहतै, कए दिन टिकतै सेहो ठेकान नहि रहै छै। तऽ समृद्धिके बाधक तऽ इएह राजनीतिक दल, इएह नेता सब देखल जा रहल छै ने, जे खूब भाषण करै छै कि हम ई करब आ ओ करब। देखियौ, एकर दूटा पक्ष छै। आदर्शवादी बात करबै तऽ कहबै जे एना नहि होबक चाही, लेकिन व्यवहारिक बात करबै तऽ हम अहाँ नेपाल के जे जनता छी से की एहिसँ असन्तुष्ट छी? तऽ असन्तुष्टि कतौ जनाबि रहल छियै? हम अहाँ तऽ एकरे समर्थन कऽ रहल छियै ने, एकरे वोट दऽ कऽ पठाबि रहल छियै, एकरे सरकार बनाबऽ दऽ रहल छियै। तऽ जनता आ तमाशा देख रहल छै ने। तमाशाए नहि, मतलब कोरो पड़ै छै देह पर तऽ मालिक बड़ा दया केलखिन जे एके कोरा मारलखिन हमरा, 10 कोरा मारितथिन तैयो हम सही लितियै वाला जे नेपाली जनता अखन भऽ गेल छै, नेपाल के मतदाता अखन भऽ गेल छै, तऽ ओहिमे एहिसँ बेसी के अपेक्षा नहि कयल जा सकैया। एकरा क्रमिक परिवर्तन के लेल अहाँ सन सन लोक जे मीडिया में छी, एकरा केना के जनता के और बेसी सचेत बनाबी, अपन आवाज उठाबऽ के लायक बनाबी, ताहि किसिम के जाधरि नहि हेतै तऽ ई पुस्तो के काज होइ छै। ताहि दुआरे हड़बड़ा कऽ जे एना भेलै ओना भेलै कहि देने नहि भऽ सकै छै। आखिर काल्हि जतऽ छलियै ओतऽ से तऽ किछु आगाँ जरूर एलियै ने, आइ तऽ पाछा तऽ नहि गेलियै यऽ कोनो। लेकिन इएह चीज देखै छै जे जे एहन गतिविधि सब देखै छै कि एकदम अस्थिर सरकार भऽ गेलै, स्थिरता नहि रहलै, तऽ एहन किसिमके गतिविधि देखलाके बाद तऽ व्यवस्था परिवर्तन हुअके चाही, सेहो आवाज तऽ कतौ ने कतौ उठैत आबि रहल छै। ओहि पर ई दल सब जे सब अस्थिरता लदने छै तऽ वएह सब कहै छै नहि एहिसँ बढ़िआँ व्यवस्था भइए नहि सकै छै। तऽ अपनेके विश्लेषण की छै? वास्तवमे व्यवस्था बहुत नीक छै, जे व्यक्ति सब जे छै जे चला रहल छै या नेतृत्वकर्ता छै ओकरे सबमे दोष छै? देखियौ, एकर 4टा पक्ष। एकटा तऽ सबसँ पहिने व्यवस्था जे होइ छै से अवस्था उत्पन्न करै छै, आ व्यवस्था अवस्था के परिवर्तनो करै छै। पहिने बात हम कहली जे अवस्था केहन है देश के, अखन के अवस्था जेना है, विरोध करऽ वाला सब कतऽ सब अपन अपन सोचऽ में लागल छी ने। नौकरी नहि अइ तऽ नौकरी खोजब, भऽ गेल अइ तऽ सरुआ खोजब, एहिठाम नहि भेटैया तऽ विदेश जायके पासपोर्ट खोजब, ओहिके लेल किछो करऽ ला तैयार। एहिठाम के अवस्था परिवर्तन करऽ के लेल प्रतिबद्ध जनता रहितै तऽ व्यवस्था परिवर्तित होइतै, से नहि छै। दोसर भेलै जे व्यवस्था उचित रहतै तऽ अवस्था के परिवर्तन जे एना नहि होइ, जनताओ के सचेत बनाबी, एहिठाम रोजगारी के सृजना करी, सहभागिता बढ़ाबी, स्वशासन सहशासन सुनिश्चित करी, तऽ व्यवस्थाओ में गड़बड़ छै। तऽ ई दूटा गड़बड़ायल छै पहिला भाग। आ दोसर भाग एहिसँ की भऽ गेलै जे व्यवस्था बदलऽ के बात तऽ भऽ रहल छै, लेकिन जे बदलऽ के बात करऽ वाला छै से विकल्प की दऽ रहल छै, पाछा लौटऽ के विकल्प दऽ रहल छै। लेकिन पाछा जतऽ से हम अहाँ सब आइ एतऽ अयली है, तऽ काल्हि के तुलना में तऽ जरूर नीक भेलै, नहि किछु, चाहे प्रति व्यक्ति आय में लऽ लिअ, चाहे शिक्षा में लऽ लिअ, चाहे आयु में लऽ लिअ, चाहे स्वास्थ्य सेवा में लऽ लिअ, काल्हि के तुलना में आइ तऽ किछु ने किछु नीक भेल छै। जते अपेक्षा अइ तते नहि भेल छै, किछु ने किछु तऽ नीक भेल छै। तऽ जे व्यवस्था के विकल्प दऽ रहल छै ओकर आवाज मे कोनो दम नहि छै। एहि आब ओहिके समस्या की भऽ गेलै, ई व्यवस्था नीक छै सेहे कहऽ वाला सबके आवाज मजबूत भऽ गेलैया। तऽ अहाँ जे कहबै जे व्यक्ति खराब छै, सेहो आब एतेक नेपाल के मत देबऽ वाला वोट दऽ कऽ जे पठबै छै, तऽ कहबै जे नेपाल के की तऽ मानऽ पड़लै जे ओ एकटा तथ्यांक देखलकै जे संसार मे सबसँ कम I Q भेल लोक सबके जनसंख्या नेपाल मे सबसँ बेसी छै, तऽ की तऽ मानऽ पड़लै कि नेपाली जनता महामूर्ख छै? ओ हम मानऽ ला तैयार नहि छियै। हम ई कहब जे अखन के परिस्थिति मे जे अइ ताहिके लेल हम अहाँ ओतबे जिम्मेवार छी जते नेतृत्व वर्ग जिम्मेवार छै। हम अहाँ अपन आवाज के मजबूत नहि कर सकि रहल छियै जते प्रतिरोध होबक चाही, जते जोर से चिचियाक चाही। देखै छियै बच्चा नहि कानै छै तऽ माय दूध नहि पियबै छै, पते नहि लगै छै ओकरा जे एकरा भूख लागल छै कि नहि आ जे कि नहि। मतलब ई जे विकृति देखल जा रहल छै, जेना अपने कहली कि जे अखनका व्यवस्था छै ओ मजबूत छै, मतलब एकर पक्ष मे जे सब बाजै छै ओ सब कहै छै कि ई सही छै, लेकिन जखन व्यवहारके बात करी तऽ व्यवहार उल्टा भऽ रहल छै ने। जे सब सरकारके नेतृत्व करै छै, केन्द्रमे चेंज होइ छै, प्रदेशमे सेहो चेंज भऽ जाइ छै। तऽ अपनेके की लगैए कि ओ दल सबके भीतरेमे आवाज एकटा उठाबऽके चाही कि एहन नहि हुअके चाही कि एकटाके असर दोसर नहि करऽके चाही? तऽ ओ चीज नहि भऽ रहल छै। राजनीतिक दल के काज की होइ छै? देखियौ, सबसँ पहिने राजनीतिक दल के, कोनो राजनीतिक दल के, राजनीतिक दल के काज होइ छै जे एकटा तऽ ओकर सिद्धांत भेलै, आदर्श भेलै, दोसर की भेलै ओकर नेतृत्व भेलै, तेसर संगठन भेलै, चारिम ओकर समाज परिवर्तन के कार्यक्रम भेलै, आ संगे संगे निर्वाचन के तैयारी भेलै। नेपाल के राजनीतिक दल सब की भऽ गेल छै जे चुनाव लड़ऽ के मशीन मात्रे रहि गेल छै। चुनाव एकटा सम्पन्न भेलै, दोसर के तैयारी करऽ लागल, फेर चुनाव के तैयारी करऽ लागल, जेना 84 के आब तैयारी भऽ रहल छै ने। देखियौ ने, एकर कोनो तुक छै? अखन तऽ 84 तक मे चुनाव भेलै, एक साल भेलै, एक साल भेलै, आ फेर 84 के बात करै छै। अब से अहाँ कहिए देलियै, अपने जवाब दऽ देलियै, तऽ हमर ओहिमे कहऽके किछो बाकिए नहि रहल। जनताओ के दबाव नहि छै ने जे एहि पार्टी सबके सुधरऽ के लेल जनताओ कहाँ दबाव दै छै, खुश छै ओहिमे। नहि नहि नहि, जनता तऽ मत दऽ देलकै ने, आब तऽ कहलकै से अहाँ सब चलाओ, आब तऽ फेर 84 मे जे करतै से जनता 84 मे करतै ने। यौ जी, जनताओ मत दऽ कऽ 84 के प्रतीक्षा करै छै जे फेर मत देबै, आ राजनीतिक दलो मिशन 84 के प्रतीक्षा करै छै चुनावे लड़ब। जनताओ के दबाव देबऽ पड़लै राजनीतिक दल पर जे तोहर कार्यक्रम की छौ एहिठाम, ई प्रदेश सबके मजबूत बनबऽ ला तो की करबीही, विकास के लेल कार्यक्रम ला की करबीही, शिक्षा के सुधार ला की करबीही। केओ जाके सरकार के घेरऽ जाइ छै, राजनीतिक दल के कोनो कार्यालय घेरऽ गेलै से सुनलियै कहियो? एकटा बात जे नेपाल के संविधान के जो बात करी तऽ जेना अखनका जे तेसर जे बड़का दल छै से प्रधानमंत्री छै, या कही एकटा इहो सामाजिक सञ्जालमे अबैत रहै छै जे लोक सेवामे जे फर्स्ट केने छै ओ बैठल छै, आ जे वैकल्पिक छै या तेसर चौथा छै ओ सब राज कऽ रहल छै। त्रुटि कतऽ छै? संविधानेमे त्रुटि छै कि नहि राजनीतिक दल सबमे ई समस्या छै? एना किया भऽ रहल छै नेपालमे बेर बेर? एहि लेल भऽ रहल छै, हम शुरुएमे कहलहुँ जे निर्वाचन पद्धति होइ छै ने की तऽ अहाँके बहुसंख्यकता मे जाय पड़त, जे जाधरि 50% मत विजेता के नहि एतै, मानि लिअ अहाँके जनकपुर के क्षेत्र चुनाव क्षेत्र मे सांसद के निर्वाचन भेल, 50टा उम्मीदवार छै, 50टा उम्मीदवार मे से पहिला चरण के निर्वाचन भेलै तऽ सबके बटा गेलै वोट 1 लाख मतदाता मे, तऽ ओहिमे से सबसे ऊपर के जे दूटा हेतै ओकरा दुनू के बीच में निर्वाचन हेतै जे 50% से बेसी मत के अनै छै, तऽ से जे हेतै तऽ ओकर जमीन पर पैर रहतै। अखन की छै जे बहुत जे बटा जाइ छै तऽ 1 लाख में 10,000 वोट लाबऽ वाला, 5,000 वोट लाबऽ वाला सबसँ बेसी ओकरा मत भेटलै तऽ ओ जीत जेतै। तऽ एकटा तऽ ई भेलै। ई कतऽ काज करै छै? जतऽ बहुत बेसी दल नहि रहै छै ओतऽ काज करै छै। आ दोसर की होइ छै जे अधिक्यता से जे अखन भऽ रहल छै ताहिमे कम दल सेहो नहि छै आ बहुत बेसी ओना राष्ट्रीय दल के लेल एते प्रतिशत मत आनऽ के व्यवस्था भेलै। फेर समानुपातिक दल के समानुपातिक प्रतिनिधित्व के सेहो व्यवस्था छै, तऽ ओहू में की भऽ गेलै समानुपातिक में जे राजनीतिक दल कनि मजबूत होय से अपेक्षा छै, राजनीतिक दलो मजबूत नहि छै। तऽ एहन परिस्थिति में गठबंधन के अनिवार्यता छै। जाहि देश में गठबंधन के अनिवार्यता भऽ जाय ओहि देश में यदि कहबै मुख्य शक्ति राजनीतिक दल बनऽ पड़ै छै। राजनीतिक दल मजबूत कखन हेतै? जखन दल में मतदाता के सहभागिता बढ़तै। अखन की छै जे जनता के कोनो समस्या पड़ै छै तऽ ओ दल नहि खोजै छै, ओ सरकार में के छै तकरा खोजै छै। तऽ सब दल के मुख्य उद्देश्य की भऽ गेल छै जे कहुना सरकारे में पहुँची, किछो करऽ ला सरकारे में जाय पड़ै छै। ताहि किसिम के जे राजनीतिक संस्कृति विकसित भेलैया, संविधान अपेक्षा करै छै एक किसिम के राजनीतिक संस्कृति के, आ नेपाल के अवस्था कहलहुँ ने अवस्था व्यवस्था के बीच में जे ई बेमेल छै एकरा के तोड़े नहि नहि तारतम्य नहि छै। जेल कनाइ कहै छै ने जे अंग्रेजी में जे चक्का घूमला एना मिलतै तब ने ओ घूमतै, नहि तऽ दुनू अपन अपन जगह पर घूमैत रहतै ने, तेहन परिस्थिति भऽ गेल छै। जी, आब अंत अंत चलि आयल छियै। एहि संविधान के जे विरोध के लिए ओते जोर से, से खाली मधेशे प्रदेश के सीमानाए के लेल नहि, ई संविधान जे छै से अवस्था के व्यवस्था के बीच में मेल स्थापित नहि कर सकि रहल छै। एकटा बात इहो छै कि एकटा आरोप नेता सब पर लगै छै जे नेता सब दिने देखार झूठ बजै छै, जे अहू बेर देखल गेलै जे काल्हि नीक छलैया या ओकर प्रशंसा भरि दिन करैत रहै छलैया, सङ्गे सङ्गे रहला पर, एकटा गठबंधनमे रहला पर भरि दिन प्रशंसा करै छलै कि बहुत बढ़िआँ छै, बहुत बढ़िआँ छै। जहाँ गठबंधन परिवर्तन होइ छै तऽ दोसर नेता बढ़िआँ होइ छै, जकरा ओ काल्हि भेने गारि पढ़ै छलैया तऽ ओ अखन नीक भऽ जाइ छै, आ जे नीक छलैया या कि जकरा सङ्गे पहिले छलैया ओ आब खराब भऽ जाइ छै। तऽ इएह कही नेता सब वास्तवमे बहुत झूठ बजै छै? अपनेके विश्लेषण की छै? देखियौ, नेता के बात नहि छै, सामान्य जीवन छै ने। अहाँ अपनो मानि लिअ भरि दिन के जे देखबै नहि अपन कार्यसूची, तऽ औसत व्यक्ति दिन में आधा समय झूठ बाजै छै। नहि, चाहे छोट छोट झूठ, मतलब नेता मात्र नहि, सब प्राय झूठ बाजै छै से कह जाइ छै। हाँ बिल्कुल छै कि मतलब नेता के बात पब्लिकली मतलब सार्वजनिक होइ छै, आम जनता के बात सार्वजनिक नहि होइ छै, ताहि दुआरे दोसर के झूठ नहि पकड़ाइ छै, लेकिन नेता के झूठ पकड़ा जाइ छै। किया तऽ ओ तऽ सब देखार रहै छै ने, ई तऽ किछो नुकाबऽ नहि सकैया ओ, नहि, ताहि लेल सब लोक ओकरा से भऽ जाइ छै। लेकिन यदि एकटा बात कहबै तऽ झूठ अपने आप मे हार्मलेस लाई कहै छै, ककरो बिगाड़ नहि करऽ वाला यदि झूठ छै तऽ ओहन झूठ मानव प्रवृत्ति में ओकरा मानल जा सकैए। जेनाकि केओ ककरो देखऽ में ओतेक सुन्दर नहि छै, ओकरा अहाँ कहि देबै जे अहाँ तऽ बहुत सुन्दर छी, तऽ ओकर यदि मन प्रसन्न होइ छै तऽ ओहन झूठ नीक बात छै। तऽ झूठ सब खराब नहि होइ छै। राजनीति के समस्या की भऽ गेलै, एक बेर के झूठ नहि छै जे हम नीक काज करब कहि कऽ निर्वाचित भेली तऽ नीक बात छै, बेर बेर वही बात के जे कहनाइ झूठ, बेर बेर एकेटा झूठ के दोहरानाइ जे होइ छै ने, तेहरानाइ जे होइ छै ने, झूठ के समस्या छै से छै कि जे बेर बेर एकेटा झूठ जे कहैत जाइ छै तऽ ओकर स्वीकार्यता घटक चाही जे नहि ई बात तऽ बेईमान आदमी तऽ खाली झूठ बजैया। नेपाली जनता बेईमान जनितो मे ओकरे ईमान ओकरे जमान वोट दै पर छै जे ओकरे विश्वास वोट दै भऽ छै। रहल छै ने से नेपाली नेपाली जनता के चेतना में किछु कमी ओहिपर हमरा अहाँ सन के लोक सब, खास कऽ कऽ अहाँ सन के लोक सबके किछु बेसी प्रयत्न करऽ के, सत्य के उजागर करऽ के जिम्मेवारी राजनीति के दल के तऽ नहि छै, नागरिक समाज के छै, मीडिया के छै। चाय के दोकान से लऽ कऽ, मेला पाती से लऽ कऽ, दलान पर बैठकी से लऽ कऽ सब ठाम ई बात सब जे हेतै तऽ ई बेर बेर झूठ बाजऽ वाला सब जे उजागर हेतै, उघार हेतै, तऽ किछु बहुत क्रमिक परिवर्तन होइ छै, पुस्तो पुस्ता के काज होइ छै। बहुत पिछड़ल छै ने हमरा अहाँके समाज। निराशा मतलब निराशावादी हो के अवस्था नहि छै, निराश नहि बनी से कह जाइ छै अपने, निराश नहि बनऽ के है, धीरे धीरे सुधार हेतै सब चीज में। वएह तऽ हम कहलहुँ, निराश किया हेबै? बाबा के समय में जेहन नेपाल रहै, बाबूजी के समय में ओहिसँ किछु नीक भेलै, हमरा अहाँके समय में किछु ओहिसँ और बेहतर भेलै। आ काज एहि किसिमसँ करी कि आबऽ वाला पुस्ता के लेल हमसब बेहतर बनाबी। निराश भऽ जेबै तऽ की भऽ जेतै? अखन निराशा के चलते एतेक बेसी विकृति के एकटा बहुत बड़का कारण निराशा सेहो होइ छै। निराश आदमी गलती काज करऽ से डेराइ नहि छै। ताहि दुआरे सबसँ पहिले तऽ निराशा से लड़ऽ के, नहि निराश बिल्कुल नहि होबऽ के छै। जखन अहाँ आशा के कायम रखबै तब ने आइ से काल्हि नीक हेतै, ताहिके लेल काज करबै। निराशा रहतै तऽ जब काल्हि किछु करही के नहि तऽ आइ जे से सब कऽ ली वाला बात भऽ जाइ छै ने। तऽ जी जी जी, बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि राजनीतिक विश्लेषक सी के लाल। आइ हुनकासँ बात करै छलियै समसामयिक राजनीतिक विषयमे। बेस तऽ नमस्कार।